नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर खटगर मिठगर आ चहटगर वीडियो देखबाके हैत तऽ शुभम मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब और कमेंट सेहो करब और हाँ, बेल आइकन दबाना नहीं भूलब। आ शुभम मिश्रा के हमर पेज चलै छै फेसबुक पे, अगर अहाँ सब छी फेसबुक पर तऽ जरूर कॉन्टैक्ट। चलू ने, चलैत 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 हमरा हालत खराब भेल। चलू झूठ के रास्ते पे पाइप घर पर पी ना जते पीबे के है। अच्छा ई कहू, अहाँ 2 दिन हमरा लैहर में कह रहऽ नहि दै छी, अहाँके कोन एहन हमरा से दिक्कत रहैया? हमरा घर पर बड़ काम काज है, अहाँके एना बुझाइत रहैया। चलू। अहाँके तऽ कहलहुँ यौ, ओहि बैगन गाछ पर ओ भिंडी पर माटि चढ़ा देब अपने से। उहे ला तऽ हम जल्दी ने छलहुँ हेँ, अहाँके बगैर मोन लगै छै। फेर जलखै नाश्ता खेनाइ के देतै हमरा? तऽ 2 दिन अहाँ बना कऽ नहि खा सकै छियै? अहाँ नहि देबो अबै नहि छै करै छियै जे कखनो बस। नून बेसी भऽ जाइ छै, कखनो पानि बेसी भऽ जाइ छै। आ रहै छी तऽ लड़ै ने, नहि तखन नून तेल बेसी होइ। आब नहि लड़ब, कहि देलहुँ। चलू। आँय? हम तऽ तें चलि गेलियै लैहर, कहलियै एहि बेर हम दालि की कहै छी। हमरा प्यासो लागले बड, बुझलियै कि नहि? एक लोटा पानि लाउ, अखन चाय बनाउ जल्दी फटाफट। बैठू ने। अहाँ बुझलियै तऽ ने? नहि रहै छै, हमरा अपने आबिते आबिते थाकि गेलहुँ हन, एहन धूप छलै से। अहाँ तऽ ओहिना थाकि जाइ छी। कहलहुँ अहाँके जे रिजर्व गाड़ी कर लिअ, तऽ से सवारी गाड़ी के लिए रोडे पर उतारि तऽ देलकै। कोनो एते तऽ दूर गाड़िए भेलै, रिजर्व भेलै तऽ कोनो तऽ गाड़िए भेलै। रिजर्व वाला के नांगे लटकल छै की? एते दूर पैदल आबऽ पड़ल। पैदल आबऽ पड़ल तऽ ओ गली कुची में गाड़ी लऽ के एतै रिजर्वो वाला? कहलहुँ जे हमरा 1 महीना गेलियै नैहरा में रहऽ दिअ, आ से जाकऽ बियाह भेलै परसू खतम आ आइये उठा कऽ लेने चलि एतऽ के एलियै। काज के करतै? ओ नहिरा में तऽ दीप लेसा जाब सौंसे अंगने अंगने तैला बात एना हम कहियै भाई के बियाह में जाइ छी रहऽ। चलू अहाँ हमरा पानि पियाउ। रुकू ने, कनि बैठू ने। चाय बनाउ जल्दी फटाफट, हमरा ठंडे देख बड प्यास लागल छै। कते गंदा छै, सब साफ करबै तब ने। पहिले चाय बना दिअ तऽ हम साफ आ सुथरा। अहाँके तऽ चाहे ले अथी रहैया। बाप रे। अहाँ तक गेलियै काल्हि खुन बारात टाइम में तऽ ई सब झाड़ू लगा कऽ साफ कऽ कऽ नहि जैतियै? देखियौ तऽ कते 3 ठोन मोन लागल छै। गै चमगिया के बात, हम तऽ साफ सुथरा कऽ के जैतियै। तऽ ना बैठू, तऽ हम कनि काल में दै छी चाय अहाँके। हालत खराब हमरा अपने। हालत खराब पहिना भऽ जाइए, हमरा कंठ सुखल जाइए प्यास से। अब उठू ने, देखियौ ने कनि। रुकू ने, अहाँ तऽ चैन नहि अहाँ रह देबै, बुझलियै? अरे बाप रे बाप, जेना बुझाइ छै कहाँ सबको पौन पहाड़ तोड़ि के एलैया। अइयो छोटकी जे गेलै नैहरा से, ओकर चाल चूल नहि देखै छियै, अइलै नहि? आयल रहतै तऽ नहि देखतियै? फेर नहि आबू ओकरासँ। कोनो केतनो हमरा ओहन केतनो तबियत छोड़ि दियौ खराब ने। कुछो रहैया, एक चूर पानिओ दैया। काँय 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 करैत रहैया। नहि छै तऽ आओर बड़ी छी कते शांत। जाय दियौ, साँझ। बज्जर खसू, कतहु जाउ, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि ओकरासँ। काँय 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 करैत रहैया दिन राति। अहूँके तऽ ओहिमे बुझाइ मन लगैया काँय काँय नहि करैत। हमरा की मन लागत? छोटकी आ छोटका करैत रहै छै। ई तऽ देखियौ, आलस सुखि गेलै ने। हँ। रहि कऽ गेलै। एकरो झाड़ऽ पड़तै। एक तऽ ई सब केना एते दिन जकरा सबके सब फेको हमर की हटा के। फेकबै? अहाँ तऽ कुछो नहि करै छी। हमही सब किछु करबै। नहि। अहाँ खाली सुरती देखावला छै, मूरत हमर। ठीक छै, रहऽ दे हमरा, केना माथा हो चैन हो। चाय नहिए पियेबै ने? रुकू ने यौ। बाप रे बा, अहूँ लेकिन गजब अजब छी लेकिन। बड्ड अहाँ बजऽ लगलहुँ, बुझलियै? अच्छा, चाय नहि पियब तऽ कनि पानि लेने आबू। एतेक हम भुकेनाइ भेलै हन, चैन नहि हमरा रहऽ दैया। पानि पानि अपनेसँ नहि अहाँ चला कऽ पी लेतियै रहए, जाउ। बाप रे बाप, भैंसी जकाँ मोटायल मोटायल जाइए आब, आ कोनो काज कहै छै तऽ काज करऽमे सीधे आबि कऽ एकेमे पड़ि रहल एतऽ। चलू, हम तऽ तें दुआरे कहली जाइ छी मनसा के दाल के छोड़ा देबै। जेना बुझाइ छै खुट्टी टुट्टी उखाड़ि कऽ नहि भगै छै लोक सब, तेना अहाँ भागै छी। तऽ भागम न आँय? उठेने छी माथ पर बोझ हम। ले, घर खोलू। चाभी लाउ न। ले दे, चाबियो हम ही दिए, सब चीज हम ही दिए। खोलू। की मे? ए, एना के को देलकै यार? खुलै छै भेल। अरे हाँ तो तोरा जे छोड़ के गेली ओला घर में जे घर असरा के देखै ला त ई सब कह के धली तब तू गेली आदर से हमरा आनै ले। ई तऽ नीक छलैया, एना के केलकैया? गे माइया, गेट तोड़ के घर में सबटा चोरी करवा देली। आँय, हम गार बात दै छियौ तऽ कहै छी मौगी गरखोर छै, मौगी बदमाश छै। आँय, छै नहि छै ओहि सौतिन के छियै कारदार। आँय, ठीके घर कहै मे छी। हमर एक सामान एकठाम नहि रहै छै। आँय, एक सामान एकठाम देखा दे घर में कथी कथी रहै छै। बाप रे बाप। आ कनि कोदारियो लेने आ चाय ताय पी कऽ हम कनि जायब अथी मे खेत मे। गे माइया। की भेलै? रे मुनसा कुछो नहि छौ घर में रे। गे किछो नहि छै? माई, हमर बाप संदूक देने रहे ओ नहि यऽ, पेटी देलक रहे काठ वाला ओ नहि यऽ। है, हेतै की? देखी ने रुको ना, देखी ने छौ, देखी ने, है। ने हंसुआ छै ने खुरपी छै, कुछ घर पूरा सुनाटा है। घर पड़ल छै गे। बाप, किछो नहि छै ये। हम गारि दै छी, हम बाजै छी तऽ तू कहै छी कि गारि दै छी मौगी, सबसँ तू नंगटी निटोला मे छी। रे, आ? किछु नहि छै छै। नहि छै सौतिन बेटी के किरदार छियै। आय देखी देखी ओकरा घर में ताला लगले छै आ हमर घर के ताला टूटि गेलै। पहिले सुनि लिअ, ई मौगिया ई बजर खसनी हमरा जे गारि दै छौ से हमहूँ तऽ अखन नहिरा से लियन गे। तोरा घर में आगि लगै छौ कि बजर खसै छौ हम की जानियौ गे? आँय, तू गारि दै छी गे? सुनही मुनसा, हम छोड़े वाली नहि तोरा छियै। कहलियौ जे आइ देख गे मौगिया। जे नहि गै, तू कहली जे तोरा अखनो घर छोटकी में- नहि एलियै ले, आब छोटकी आबि यौ, गेल आगि हम लगाबऽ की लगलै। जान गेलियै, हम तऽ एलियै तऽ यौ, छोटकी ओहि के घरमे फोन किछो नहि नहि देलियै। छै। आँय, एकर से लाज शरम होइ छै धोतिया के। तोहर घर के ताला नहि तोड़लकौ चोरबा आ हमरा घर लग देख ले बौआ, अपना घर वाले के समझ के राख। तोरे चाही से पैसा। जे छौ से ताला तोड़ देने हेतौ आ तब तू हमर नाम लगबै छौ गे गे। धोतिया हमर से खाइए गेलै रे, हमरा लैला से आनै ले जे चल भिंडी पर माटि चढ़बै के छै। आ कोदारि हमरा के दे, खुरपी के दे, के बजर खसनी के दे। तऽ हमरा सबके मुँह सम्हारि के बाजल है। हमर से तऽ कैले ने गेली हमरा आनै ले तऽ लाज होइ छै जे मौगिया धोतिया हमरा गारि दै छै। अगे धोतिया, अगे अगे तोरा से काल्हि गेलो कि परसू गेलो तऽ तोरा घर में नहि चोरी भेलो, तोरा घर के ताला नहि टूटलो आ हमरा घर के ताला तोड़े ला विलेज के लोक आयल रहै। गे गे धोतिया गे, तोरे से तोड़ के रख के गेल हतौ। अगे धोतिया, हमर नाम लेके तोहर गे। से जे पजरा लागल बैठल रहै छौ से तोरा घर में रंग रंग के चीज बीत आ हमर से जे घर दिन के पंजाब फटै छै से हमरा अरे, घर में एगो गे, ढुकियो कथी ना। खुआ देलियै ओकरा जे आबिते एलौ तऽ हमर से पजरा लागल बैठल छै, भौजी के तोर चुप से करऽ ने, बच्चा भौजी के। खसल छौ। भौजी किया के हम ने चुप बैठल करियै। छै? हाँ। बच्चा खसल छौ, अलगाही लगै छौ, लुत्ती लगै छौ, अरे बाप रे खेचा बाप। बजाइ छौ, मरघी रे बजाइ चुप छौ। कर ना ओकरा रे। भौजी चुप करऽ ना। लाज नहि होइ छौ। अगे धोतिया, गै, चोरलही के चोरलियै हम, के तू चोरलही? चोरलही तैं ने तोरा पर के तोरे से जे छै से गेल होय, पहिले लड़ै छी अहाँ सब। नहि होइ छौ करती। कहि देलियै हन। की कर देलही गे? चोरी कलखिन हन, चोरी कलखिन हन से अरे, दस सब तोरा हम घर में हम चोरी चोरी कलियै कऽ लेलियै। हन। सुनू, अहाँ अपना घरवाली के कहियो मुँह सम्हार के बात करै ले। अहाँ भौजी एते केला बजै छी तऽ? हम नहि बाजै छी, अहाँके बहु बाजै छै। देखियौ, एगो लाज अरे, होइ छै। हम अहाँके घर में चोरी करब? किया ने के करतै? देखियौ तऽ घर के ताला नहि हमरा घर हाँ भैया, हमरा घर हाँ। के ताला के तोरा घर में बज्जर खसै हमरा घर में ताला के तोरा घर में हरहरी लगाओ, के आग लगाओ, के पसाही करो, के बज्जर खस करो, के धोछिया। पकड़ो ना ओकरा। ओकरा पकड़ ना। हे, हे, हे। तोरा तऽ दुनू लेटे लेट एकर हो हम तऽ अभी अबे तोरा से आगे तोरा के तोरा छोड़ देबो, तोरा तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो, छोड़ देबो, तोरा छोड़ देबो, छोड़ देबो, ए, बाप रे। छोड़ देबो हम। अरे रुक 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 जाओ ना, कनी कनी रुको। तोरा छोड़ देबो, छोड़ देबो, तोरा छोड़ देबो। धोछिया के लाज एकर जे लाज होइ छै। बड जबरदस्त बुझाइ छै एकदम। घर के तऽ हँस ना, हँस, हँस ना, हँस, हँस, गाय के तऽ हँस, ए, हँस कऽ देलियै। तोरा घर हम छोड़ दै छियै। तोरा घर के ताला तोड़ देबो। हमरा घर के ताला तोड़ दे। आ तोरा घर के ताला, हमरा घर के तू ताला तोड़ तोड़ देबो। आ तोरा तोड़ बाप रे देबो। बाप। बाप रे बाप। जल्दी जल्दी सब दिन बैठा छै। एहिमे तोरा कथी रखल छी? तोरा कथी रखल छी? तू हमरा घर के देखी रे, पकड़िए रे कनी। छोड़बो नहि के हमरा घर, हमरा घर के तोड़ दे, हमरा घर के छोड़ दे। ए, हमरा घर के लाज होइ छौ कभी? गे टाटी वाली। ए, केना करै छी? ए, केना करै छियै? ए, भौजी, आ- हे, ए, चुप चुप करी आबै दे, चल चलू आब अहाँ चलू। चल, ए, चल। चलू ना। छै तो चलू बच्चा ने। देखै छै। छोड़ दियौ कत्ता ओकरे हम गरिया लेबै दे उहे मुनसा बड़का रे? भऽ जेतै गरिया के रहतै। हमर घर देख लियौ टूट गेल के अगर से धोछिया तू गाड़ पर ने गे आब फांसी लगा के मरि जायब। ये हमे प्रिया पर तोहर प्रिया तोरा को के लाज शरम छौ, तोहर प्रिया छै बता खसनी ये हमर प्रिया छै ने गे ओ भैया लो जाना भौजी के हो। हमर प्रिया छै तोहर कत से ई कपर फोड़बल कहले तब दुनू नौकी छोड़बो नहीं आइ छोड़बो छोड़ हमहु नहीं छोड़ हटाबा ना। बता खसनी यार कोई ना पकड़ हटो रे पकड़ ना तू हटाबे ना भौजी के के हमरा नहीं राखे छियो नहीं अरे बाप नहीं छोड़ छोड़बो कत नहीं नहीं छोड़ देखियो त बेशर्मी के सब बाप खसा रे। लाज नहीं होइ छै ककरो कते जबरदस्त देखी ता गाय छ छोड़े ले नहीं छोड़ ए दऽ दियौ दऽ दियौ ओकरे दऽ दियौ ओकरे दऽ दियौ दऽ दियौ दऽ दियौ चलू ना तऽ फेर से तू हट कर हमरा हट कर लाज शरम नहीं कर हट कर शरम के आदमी के घर में चोरी देख ले बउआ ऐना करे छौ हम जाइ छौ चार आदमी के पैसा हमहूँ पैसे भाई हम पांच गो पंचायती बैठबै छियै हाय जा रे सबसे गांव के पंचायती बैठा बने या अहाँ के बहू या की कथी या हमर बौआ छियै अहाँ। हे। हो लोक सब हो, भैया भने हो। हम जाइ छी चार आदमी के हम बजा के लबै छी पाँच आदमी के हम लेबै। अच्छा रुक जो तोरा हम दुनू के जे चर्बी चढ़ि गेलो एलो हो मर्दा अरे मुंसा देख ले देख ले देख ले देख ले कनी अरे बाप रे। बेशर्मी तहिने ये मैं गे गे नीक नहीं हतो गे नीक नहीं है तो गे मुंसा जे छै मग चुतिया के दे भाई गेलै हन ए मुंसा दादा दिल कर हे दादा दिल कर जते मागी हमरा गंजन करै छै आ चोरनी के नाम लगबै छै तते हर हर रे बज्जर तोरे पर बज्जर तोरे तोरे पर बज्जर खसतौ गे घर के ताला तोड़ गइलो आ के ताला तोड़ गे तोरे बाप के लागल छौ गे तोरे बाप के बजल छौ ताला तोड़ के देखिए ना ताला तोड़ के एकर लाज होइ छौ तोरा हम पांच गो के पांच जो ने पांच गो जो रुक जा तू छुतहारी तैने गे मिया गे मिया हम गेलहुँ हन अपना भाई के बिहार में आ तब अइबे केलहुँ हन थाकल माल अपना सै के एकर चाहो ने बना के देलहुँ आइ धोछिया कहिया जे केबाड़ तोड़ि देलक बज्जर खसि पर ओहि केबाड़ तोड़ि जाइ छै अथी तोड़ि छै ओना कऽ जे छै से छुतहारी आ हमहूँ चलि जाइ छी।